वीडियो कॉल नाही कोंबडीने नेबुलायझर नौकरी ऑक्सीजन भारी कष्ट होताको भगवान को भल रखन भल होई देबरो पे जाइले खांगवानी मदिया भल नतला मते बहुत कष्ट होतले आज छुम पाथ हब हमर फिदु तानेर को एबे देखिबे आले थांगे बने नमत दे दे ना थंगने ना ओलो उपमा चटनी कर दे उपमा तरकारी बा हो ठीक अछि आउ रे तयारी हला उपमा आउ डालमा से आजी मो गेंडुल ना कोन खाउसंदी ननंद माजी कोन खाइबो टेस्ट अछि उपमा अरे फुला ठीक पडुची हो चळे दबा आउ टेस्ट अछि टेस्ट